देखियौ, एकटा बात हम कहै छी, हम बहुते पैसा कौड़ी दए कऽ कृषि मंत्री बनलियै यऽ। एहिमे जे छै, मानि लिअ किसानके कोनो प्रकारसँ दोहन करबै तऽ किसानके फर्क नहि पड़तै। हमर गप कनि सुनि लिअ सचिव साहब, दोसर सेक्टरमे फर्क पड़ि सकै छै, लेकिन किसाने एहन छियै जे ओकरा फर्क नहि पड़तै जी। जते खाद आयल छै, एकटा किसान के हाथ नहि देना चाही। सब खाद बेच के आ एतऽ हमरा अकाउंट में पैसा चाही। हाँ, हम बेसी दिन के मंत्री नहीं छियै। सरकार ढलले, मंत्री पद गेले। किसान का सबसे बेसी, हाँ, किसान का सबसे बेसी दुख दर्द देखे छै, कियाकि चुनाव के टाइम में माछ दारू आ पैसा ले लै छै, कोन नेता नीक छै तकरा वोट नहि दै छै। ओके, हाँ, किसाने दए कहै छी, किसानके जते लूटि सकै छी तते लूटू। हाँ हाँ। मालिक, किसान के छोड़ि दियौ मालिक, किसान के एना नहि अथी करू मालिक, बुझलियै? किसान ओहिना मरि रहल छै मालिक, किसान के कहिनो बख्श दियौ मालिक, किसान। ओए, तोहरे में की बिकै छै रे? नहि मालिक, किसान मरि रहल छै मालिक, किसान आओर मरि रहल छै मालिक, किसान सब कोइ नहि ताकै। अच्छा। सब कुछ बढ़ा देने छै किसाने पर मालिक। अच्छा, तू कहै छी तऽ नहि कोनो बात। हाँ मालिक। एक एक बोरा का किसान का हम खाद हाँ मालिक उपलब्ध करा देबै। अच्छा, नहि कोनो बात, ले ले, तोहर बात हम मान लेबै। हेतै मालिक किसान के? अच्छा, हाँ, एकटा छै गरीब गुरुआ छै, हाँ हाँ, सेवा टहल में रहै छै, वएह कनि रिक्वेस्ट करै छै। यै अय। हाँ। भाई, जाउ ने बाजार कने। जा बाजार कने। फोन नहि भेल करो। हाँ, की सब छै? ई झोरा लिअ आ घरमे नून नहि छै, एकोटा मर मसाला नहि छै, जीरा धनिया एकोटा नहि छै, नहि तरकारी छै, किछु नहि छै घरमे, बुझलियै ने? अरे। चाउरो सठि गेल छै आ ये 3-4 दिन से जे लाइन नहि आबै छै तऽ मोबाइलमे जे कने मने चार्ज ओए छै। पी के। हाँ मालिक। की सुनि रहल छै, की कहि रहल छै कनिया? हमरा किछो नहि कहलकै मैडम, किछो नहि कहलकै। एरे गेरे आदमी बुझै छै। ककरा एरे पी गेरे? के के कहियो ने की घटल छै की नहि हम घटल। ककरा एरे गेरे बुझै छियै? हमरा घर वाला के लोक एरे गेरे नहि बुझतै तऽ कथी बुझतै आँय? सेक्रेटरी। हाँ। अच्छा, हाँ। हम की छियै? अपने हम अपने मंत्री छियै सर। की छियै? मंत्री सर। कोन मंत्री? गृह मंत्री। आ हमर कथी छियै? कृषि मंत्री। कृषि मंत्री। अना सुनू, बहुते भऽ गेल मंत्री हेबै दोसरके लागी। अना सुनू ने। हाँ। 3-4 दिन से घरमे लाइन नहि आयल छै, एको ठोप मटिया तेल नहि छै। आँय, लाइनो नहि छै? नहि, ई लिअ ने, जाउ ने। मंत्री अपना घर में इन्वर्टर बैठा लेती है, हम क्या दिन तक कहै छियै। अच्छा, पहिने ई कोन समस्या छै बुझू तऽ पीके जी। कथी छै मैडम? हम एकरा दियौ, एकरा दियौ। है, ओकरा कोना के देबै? यहाँ जाउ ने अपना से। अच्छा, लिअ, अहाँ जाउ, अंगना जाउ, कनि बड़का नेता आबै वला छै, जाउ। आ ओ ओते सामान नहि आना सकतै छै, कनिया टा के लोक। अरे, सब सामान आनते, जाउ ने, अहाँ घर जाउ ने। हमरा आनि लेबै बौआ यै। हम आनि लेबै मैडम, सिटी रिक्शा करके आनि लेबै। हाँ, आनि लेते, अहाँ जाउ। और नेता सब आबै वला छै, जा, जल्दी जाउ एहिठिना से। जाइ छी मंत्री जी, हम सामान आनै लए। हमरा ओकरा पर तऽ विश्वास है। कथी कथी लेबै ये? कथी कथी लिअ पड़तै? नून है रे। दालि। मैडम, हाँ। उ कनेटा के लोग छै, लेकिन छियै ककर? पी के पिए केकर छियै? मंत्री के। हेलो, हाँ। हम जाइ। अहाँ जाउ। मालिक, हम जाइ। अच्छा, टमाटर के भाव 300 टका किलो से दर रेट कम कए दियौ। हाँ, जते हाथी छै जंगल में, हाँ, चोरा छोरा बेच के टोटल पैसा जे छै से हमरा अकाउंट में आना चाही। नमस्कार यौ मंत्री जी, नमस्कार नमस्कार। ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। ओ साइड भऽ कऽ, साइड भऽ कऽ। ए मंत्री जी के हम पूरे करीब छी तऽ हमरे साइड भऽ मंत्री जी कनि कहियौ तऽ अपन बॉडीगार्ड के सिखल कपारे पे चढ़ि लेबै। कपार पर मत चढ़तै। अच्छा साइड भए कऽ, साइड भए साइड कऽ। भऽ कऽ गप करू ने। कहली मंत्री जी, आब चुनाव आबि रहल छै। हाँ। अपने के आदमी के सपोर्टर चाही। हाँ। हमरा ला 4500 आदमी छै। अच्छा। तऽ अपने हमरा की करबै कि हम अपने के जमे वोट देबै से को हमरा। अच्छा, ये अपने क्षेत्र के आदमी भेलै? जी सर। की नाम भेलै अपने के? हमर नाम भेल अनिल यादव। हाँ। अपने के क्षेत्र के छियै हम। यदि अपने देबै कुछ तऽ अपने के 4000 वोट अहाँके भेल, नहीं देबै तऽ हमहूँ दुनिया देख लेबै। ए, हिनकर की नाम भेलै? हमर विक्की सिंह। ए। अही क्षेत्र के हमहूँ छी। दुनू युवा नेता। हाँ। अच्छा, अपने सबके की सपोर्ट कयल जाय? सबसे पहिले तऽ चुनाव में तऽ अहाँ एकटा बात बुझबे करै छियै कि पब्लिक जनता के चाही कथी? दूगो मूस के बुट्टी, 2 गिलास दारू, कनी मनी 2-4 सए रुपैआ दिअ पड़तै। ओना तऽ आब जे छै जनता चलाक भए गेलैए, मौस आ दारू पर नहि बिकतै वृद्धा भी, तैयो ओना कब्जामे जे जनता सब छै ओ सब जे छै मौस दारू पर बिकियो सकै छै। के कहलक मंत्री जी यौ बाजी लगाओ, बिना मौस दारू के तऽ अहाँके एकोटा वोट नहि भेटत। जाउ अहाँ घुमि लिअ, अगिला बेर अहाँके सीट खाली जायत। अच्छा हाँ, हेलो हाँ, अरे यार यो सफाई का कूड़ा का समस्या हो को हाँ, अरे मुगलिंग सड़क जे टूटे को छत तस्मा डोजर लगा रे भटका रे तस्मा गिट्टी को हाल दिनु ना, फिर यो मेरा मंत्रालय अंतर्गत पड़दैन। हाँ ए ए ल यौ मंत्री जी के हमरो गप सुनबे के अहाँ फोने में लगल रहबै। ए केशव है, ए ए केशव है, कान पकड़ कर निकाल न्यूस हकनु साले लाई भगा दिनुस। ए ला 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 ला, अरे मारे गरे मंत्री है ना नी यार, मंत्री फेरो म डेंजर है मंत्री होके। ए ला रखनु। यौ सर मंत्री जी कनी बैठल जाओ आ गप सुनल जाओ। हाँ बाजू ता। अपने कृषि के लागी की की कर रहल छी मंत्री जी? कृषि के लागी टोटल जनता सबके जे छै से एकरा सब जनता सबके कहलिए जे मारो तारो खा के कस्टमो कटा के इंडिया से जे छै खाद आनि लिअ, अपन अपन खेत में छीटू। धान अगर अगहन महीना बढ़िया फरलै तऽ धान के रेट हम कनी बेसी से लगा सकी। चुनाव से पहले था या कथी करे कृषि मंत्री जी? सबके खेत में हम हाथ फरकाएर कुरा नगर्नु नि कखन भाइ, कखन बा हाम्रो अलि जब ठुलो हामी सानो कुरा गर्दै छौँ, अलिकति बिस्तारै बोल न, हाम्रो मन्त्रीको कुरा हो। सेक्रेटरी हम बात बुझि गेलियै। अच्छा अपने सबके जे चाही केटा कते कहलियै छौड़ा युवा लड़का 4000 हमरा ला छै। नाम लिखाउ तऽ। लिखाउ। राम श्याम घनश्याम सीता गीता मीता रीता फीता। लड़का के नाम सीता है जे कहाँ? लड़का लड़की युवा नहीं है छै, लड़के ने युवा है छै। अच्छा, अच्छा। लड़कियों सब लड़कियों युवा है छै ने। अच्छा बुझि गेलियै। अपने के मोबाइल के आईएमई नंबर छै? हजुर छै सर। कहल जाओ। 98 28 0 62 0 42 छी हमर। अच्छा एक बात अनिल जी अहाँ कहै छी अहाँ के अकाउंट में 2 लाख टका चलि जेतै, तब अपने जनता सबके सम्हारब आ चुनाव के जे दिना नॉमिनेशन हेतै ओहि बिहान भने अपने के गाम हम आबि रहल छी। हेतै मंत्री जी नमस्कार। ओके। नमस्कार मंत्री जी, नमस्कार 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 नमस्कार। चलो जी मंत्री जी, हम जरूर आयब मंत्री जी। जरूर हम जरूर। भेटेला हेतै ना? एवरी दाबी लेकिन हमरा भारी मत से जितेना छै। पूरे भारी की यहाँ उठबो नहीं सकबै तते मत से जिताब हम आगे। देखियो एवरी दाबी अगर हम जीत लिए कमतीमे नहि बेसी तऽ अहाँ दुनू गोटेके बेटाके नौकरी फिक्स और अपने का 10टा मलेशिया के free visa free ticket. Okay? नहीं सर, हमर एकेटा बेटा, हमर दूटा बेटा है सर, दुनू बेटा के नौकरी फिक्स करबै सर। दुनू बेटा का नौकरी फिक्स। कोन पोस्ट में सर? पियोन में कि कथी में सर? और ना कोन मंत्रालय पड़े छे? मंत्रालय अनुसार देबै नौकरी। जी, तै अनुसार अपने के बेटा के नौकरी फिक्स। फिक्स हो जाए सर? ओके। लिअ मंत्री जी, हम चलै छी, अपने एक लाख जोगाड़ लो। लिअ, लिअ, जाइ छी मंत्री जी, लिअ। नमस्कार मंत्री जी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। वोट एहिना के लिअ पड़तै। हाँ सर। ई सब हम बुझै छियै वोट नहि देतै, दलाल सब छलैया दरुपिया सब, लेकिन 2 लाख टका देलियै, कमती में 20 टा तऽ वोट देतै। सर हमर विचार की एहन एहन आंडू फांडू दरुपिया सबके अगर धिया पुता के जागीर लगे ना फिरबे तऽ ई 3 करोड़ जनता सबके लगबऽ पड़त। नेता जे कहै छै से करै नहि छै, ये हमर policy. Yes sir, yes sir. Leadership policy. Okay, very good sir. एक मिनट फोन ये। हेलो, ए भन्ज्याङ चौतारीको जति जग्गा छ नि, अँ यो मेरै नाममा रजिस्ट्री गरिदिए हुन्थ्यो है। अब पछाडि अख्तियारमा फसिसकेपछि रिटर्न गरौँला नि। हुन्छ हुन्छ, हस्, तपाईँहरू यहाँ बस्दै गर्नु ल। हुन्छ, जानु। म एउटा टोयलेट सोइलेट गरेर, हुन्छ, मुख सुख फ्रेस गरेर एउटा जी, सर। सानो अनलाइन मिटिङमा बस्छु। जी सर। त्यतिखेर तपाईँहरू नास्ता चियापान खाँदै गर्नु। हुन्छ। अनि एकचोटि बजारतिर घुम्न जाउँला, हुँदैन? जी सर, हुन्छ। ए ल। ल हस्।